हाँ हाँ धमकी तऽ दए देली। हाँ। आँय? कही ने की कहै छी तू? लेकिन खाय पिए के व्यवस्था नहीं केली। अरे की बाजै छी, जोर से बाज। कहै छौ खाय पिए के व्यवस्था कर केली। आब खाय पिए के व्यवस्था, आब तऽ ओकर बाप न जा न जा तरकारी, दूटा आलू के तरुआ, दूटा बैगन के तरुआ, पापड़, छापड़, मरचाइ से देख लेबो। सबटा तोरा भेटतो, मेजबान जकाँ तू खइह आराम से। से देखबे हमहूँ। हाँ, देखबही तू की। आब अखनी तू चल हमरा संगे चौक पर। चौक पर? चौक पर चाय पीबै, पान खेबै, हाँ। नाश्ता खेबै आ तब टर्रे टर्रे अबै। बाबूजी। ठीके छै। हाँ। लौ तऽ भैया लिअ। कथी छियौ? ई देलियै तऽ आब खा लेतै, तब खाना पकबै छियै। अरे ओ टूटतौ तोरा बुता। गो बाबू, ई नहीं टूटतौ बाबू गो। रह ने रे तू, बाबू आ मैं का बीच में कन्हा का तू हमरा कपार में चुप। सुन ने, लेकिन आबि गेलो। पानि बुझली, आबि गेलो। तोरा कहने रहिए ने कनिया। हाँ। ई आइ सिलवा लै, मुरही लै, चूड़ा लै, कतऽ से एला? रहै बाबूजी तऽ की कहै छै, लाइव देलियै। आ भोर में नाश्ता करे खातिर जे हम कहलियै तऽ नहि छै दुनू प्राणी में। बात तऽ ठीके छी, नहि हम खेबै। बाबूजी खा लौ ने। आब खा लौ। कोनो टाइम नहि रहलै हमर खायके। तू बाबूजी। खेबही रे? तब गो तऽ भैया बाबू खेतै। नहीं खेबै हम। नहि खेबह हमरो आरके? ले जा अपन, तोरा खैह, हमरा आरके नहि खेबह। बड जोर करबह तऽ एकटा तिलबा लाइ पकड़ब। एकटा हम मुरही के लाइफ पकड़ब। जा जा। ले नहि बाबूजी, यो खा लौ ने। तोहर बात राखि देलियै ने, जा ने। लौ। पकड़ ने। लौ तऽ बाबूजी, पैसा लौ तऽ की कहै छै, चाय ताय पी लौ। नहि नहि नहि, पैसा के कोनो, पैसा से हमरा बड़का एलर्जी यऽ। हैं? टाका तोहर एकटा नहि हम लौ छुबब। ने, कुछो खा लेती। हमरा बुढ़वा पेंशन उठल छै 16,000 टाका। ओहिमे हमरा नाश्ता पानी, चाय, भोर साँझ का खर्चा हमरा मेंटी में। तोहर टाका कनिया हम नहीं लेबह। भैया के दे दिन ने तऽ, भैया के, भैया नहीं ले। लेबही रे टाका रे? नहि, टाका हम की करबै गो? चाय ताय पी लेथिन ने चौक में जाके। हमरो संग में टाका से बाबू कहते तब ने। लाभा ये ने हेरो। हाँ। टाका तऽ अपने घर पर ने छियै। हाँ, अपने घर पर। कथी लए कनियो के मन छोट हेतै? हाँ। ले ले ने। ले, राख, राख, जा जा कनि। लौ ने दियौ, खा लेथिन ने। आब कते खेबै जाइ आब? छै खाना मे, अथी एकर तरकारी पका देबै। एकर आत्मा नहि छै ठीक। ककर? छोड़ के पेट भरले छै एकरा, हमरा नहि छै भूखल। लौ ने तऽ। हम ओ नहि टूटबे नहि करतै तऽ ओ केना के खेबै? भए गेलै तऽ खाना चल चढ़ल तऽ छै। मकइ साँझ के ना भुजि दिह आधा से चिड़ा करे के। नहि नहि, मकइ केना टूटतै बाबू? की कहै छै, भाते पका दै छै। अरे ओ ने कतऽ दोग में जाइ छी? की भेलो? देखी छियौ तऽ बाबू। हाँ बाबू है। जान कर- अलग में कहै छियै केओ ओकरा से। कन्या जान की तू मुँह लगबै छै? पैसा लेलियै, तकलीफ कोनो नहि। ठीक छै बाबूजी, खाना चढ़ल छै तऽ हेतै। चौक पर से आउ तऽ खाना बनै छै। हेतै हेतै, तू ठीक छै। चल। पानि पी लेथिन। हेतै, चाह ने ले ने, चल। सुनै छै बुढ़बा की की गप करै छै। हाँ। एगो एना सुन तऽ। की भेलो? लइयो लए लेलही। हाँ। हैं, मुरहियो लए लेलही हैं। अरे की कहै छै तू, खोलि कऽ कह। रसा रसा ओने माथा घुसकल जाइ छी। जा तेरी का हमर मुँह बियाह रोकने। नहि हेतै? बौरी, तोहर बियाह खातिर हम प्रतिज्ञा लए लेने छियै। लेने छी? हम ओकरा कनि मातर है हाँ पोलोसी दै छी। ए। सारा काम कमेबै। नहि तऽ हम सब कुछ ओकरे से करेबै दुनू प्राणी से। हाँ। आ बैठले हमरा आरके रोल चुकेबै। हाँ गो। और प्लस एहिमे पालिश लगबेबै हम। हाँ। हमरा पास ओते क्षमता छै। ठीक कहली गो। जाइ छियै हम ओकरा तोरा- कहै लए। तोरा ई बुढ़बा तऽ जीने बड में। खेलल छै। हाँ। जाइ छियै ओकरा कहबै हम। खेबै गो? खाना अरे खाय लए की छै, दै ने अनधुन जे भेटै छै से नीक आ भेजा नहि छै सोचैके, बैठले नहि भेटतै। तऽ कुटि के खाय पड़तै ने नहि गो? खाओ, आराम से खाओ। चलू, तोरा कुछ हाँ। न करऽ पड़तो आब हमरा। तोरा हम दुनू बापू तऽ जे मन हेतै गड्डी के गड्डी टाका उड़ेबै चौक पर। हाँ, एक नंबर। ओते टाका हमरा छै। चल ओने माथ चौक दिशा जा पर। चल चल चल। यौ। कतऽ गेल रहियै? हे, गेल रहियै बाबू के दै लए खाय लए। एने जे सुनू ने। खेलक खेलक? हँ, देखू ने यौ, लाइयो लए लेलकै आ पैसा देलियै तऽ पैसो लए लेलकै। तब की बाजै छलै से भिन तऽ हेबे करबै। ताबे मौगी सब पालिश करवा लेबै, टांग में सब कुछ करवा लेबै आ तोरा भिन हेबे करबै। ओ ओकर मतलब खाय पिए के टाइम छै, कुछो खा पी ला। हाँ। आ बाद में जे छै मन में जे सोचना होते। हाँ, सब कुछ अखनी अपना आर कुछो करबै ने तू कहै छै हम भिन हेबे करबै। कोनो तऽ उपाय करऽ पड़त। एना सुनू ने, बुढ़बा चौक पर जाइ छै, चलू ने सुनै छियै कथी कथी बाजै छै। कोनो उपाय अहाँके लगबऽ पड़त। कहलहुँ तऽ पहिले तऽ अहाँ शुरूमे भड़का देलियै, आब हमरे लगबै पड़तै। आब करबै की तऽ? बुढ़बा बड्ड खेलल छै यौ। करबै की आब? चलू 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 चलू, चौक पर चलू ने। ठीके छै, अच्छा चलू, देखै छियै तोरी भलामे हमरा तऽ चौक पर से आबै छी चाह ताह पी कतऽ कऽ। जाइ छह बाबू हौ? हाँ, चल। आँय, चौक पर से आबै छी कनि चाह पीने। चौक पर जाइ छह? हाँ, नहि, हमरा कनिया पैसा देलकै। हमरा तऽ बुझाइ छै गड़बड़, लेकिन तू हमरा प्रति नीक से नहि देख रहल छह तू। आरो तोरी ओहि सब पहिने नीक से नहि देखै छलियौ तैयो कहै छलियै एहिना, आइ नीक से देखै छियै तैयो कहै छी एहिना। केना के पैसा रह लेल ह जाइ छह चौक पर, लेकिन हमरा भावना तोहर ठीक नहि बुझाइ छ, बुझलह? तोहर निसंकोच रह, तोरा कोनो तरह के टेंशन नहि। ए, पैसा देलकै कनिया, लेलियै ने। हाँ। नाश्ता देलकै, लेलियै, पानि पीलियै, तऽ तोरा कथी के टेंशन बुझाइ छै? ए, केहन तऽ ठीके तऽ कहै छै बाबू ये। नहि यौ, ओ ओहिना देखबै यौ, ओकर मनमे दोसरे बात छै। कतनो जो करबै ओ फाट हिस्सा करबे करत। की करल जाय? ई बुढ़बा तऽ की करिए नहि करिए। हाँ बाबू। सौ फीस करऽ पड़ै छै। हाँ। हाँ, हाँ, की कहली? 100 पीस करऽ पड़ै छै कथी? हम नहि बुझलियै। अरे छौड़ा के सिखेबै ने, बियाह करऽ पड़तै तऽ। ए, उ लड़की 100 पीस चाही से हाँ। कहि कऽ? तब। ए, हम तऽ कहैत रहियै दोसरे चीज कहै छै। नहि नहि, कोनो केना करबह तऽ? हमरो दोसर देख, हमरो दुनू बेटा बराबरे छै, बराबर मानऽ पड़तौ, बुझलह? लाइन पर आबै छै ने। हाँ, लाइन। हाँ, कही ने सुनै छै रे, कान बहिर छै। बुझलियै तऽ मतलब जे छै से ओकरा नाम सारी सब चीज नहि करी, जब भी तू करिह हाँ तऽ हमरो आरके दुनू भाई के मिला के सब चीज करिह, बुझलह? एक ठिना राखि कऽ चारिटा समाज के बैठा कऽ बम एक एकटा चीज हम अलग अलग कए देबो। तत्काली हम चाह पी कऽ दुनू बापूत आबै छी। एना सुनू ने, ओकरा चाय पिए के के आब। कहियै? ए तऽ चल ने। कहिया बात चल नहि गो। बुझै छी अहाँ एकरा। तऽ रुकू ने, ई जब एना ओना से नहि मानलै ने तऽ हमहूँ हमहूँ एकरा देखा देबै। जब अहाँ तब सब बुझतै कोन सुनू, पुतहु छियै। कतबो किछो करै छै ने अहाँ, जे छै ने ओकरा माया मे कोनो चीज के कमी नहि करू। मायो करबै यौ, तबो जे ओहिने करतै तऽ ओकरा तब देखा देबै हम। नहि करतै, बाबू छियै ने, कुछो छियै तऽ हम देखली जे हिसाब से बात केलकै, ओ हमरा छोड़ि कऽ नहि जेतै कतौ, बुझलियै? नहि बात जायत यौ। रहल- अहाँ अपन बाप के नहि चिन्है छियै, हम चिन्ह गेलियै। अहाँ आइ एलियै तऽ आइ सब हम चीज चिन्ह गेलियै? ने अहाँके। रुकू ने, पहिले जे गाय पर लात मारत ने तब था लागत। अहाँ चिन्है छियै ओकरा? हाँ, तऽ ओहो अहीं के वजह से लागतै, बुझलियै ने? हमरा वजह से कथी लागतै? बापे अहाँके अजिया खटाइन के कहैत रहै गोबर उठबै लए जो तऽ ई करै लए जो, करै लए जो, अखनी कहै छियै हमरा वजह से नहि रुकू ने, लागतै। ओ हमर काम छै, हम देख लेबै। चलू। खैर ठीके छै, हम देखै छी, चल बाबू से ने। मिलबै छी। सबके बाप पुता अखनी।